हमरा संगे एखन राज्यसभा सांसद धर्मशिला गुप्ता जी छथि, हुनकासँ जानब जे केना देख रहल छियै मैम, आजुक जे प्रोग्राम छलै अहाँ सबके केना देख रहल छियै? आजुक दिन तऽ मिथिलावासीके लेल गौरवान्वित दिन अइ, ऐतिहासिक पल अइ आ देश आ दुनियाके आत्मिक आओर आदरणीय स्वरूप श्रीमान नरेंद्र मोदी जीके समस्त मिथिला आ समस्त दरभंगा आ उत्तर बिहारके सम्पूर्ण लोकनिके दिससँ हृदयसँ आभार व्यक्त करै छी हम हुनका। आह्लादित अइ मिथिला आइ, प्रफुल्लित अइ मिथिला आओर मिथिला आइ धन्य भेल कि दरभंगाके एहि शोभनमे एम्सके शिलान्यास कयलनि हँ आदरणीय प्रधानमंत्री जी। मधुबनीसँ सांसद अशोक यादव जी छथि, हुनकासँ बात करब। सर, केना देख रहल छी आजुक कार्यक्रमके? आइके जे कार्यक्रम छलए ई सिर्फ मिथिलाके लिए नहि, सम्पूर्ण उत्तर बिहारके लेल और बगलके देश नेपालके लेल भी, बगलके राज्य पश्चिम बंगालके लेल भी एम्सके एहिठाम बनैसँ सारा क्षेत्रके लोगों से लाभ होत। और सबसे ज़्यादा लाभ जे अंतिम पौदान पर बैठल व्यक्ति छथि हुनके लाभ होता, क्योंकि सरकारी हॉस्पिटल में सबसे ज़्यादा गरीब लोग जाइ छै। तऽ आइ एते बड़ा सौगात देलखिन हँ, आइ मिथिलाके लिए बड़ा हमरा सबके लिए गौरवके विषय है, बड़ा ऐतिहासिक क्षण है। और पूरे देश में जम्मू कश्मीर के बाद बिहारे में ये दोसर एम्स के निर्माण भऽ रहल है। तलक माननीय प्रधानमंत्री जी के मिथिला की ओर से, मधुबनी की जनता की ओर से बहुत बहुत धन्यवाद हुनका दै छै, हुनकर हार्दिक अभिनंदन करै छै कि अहाँ एक ऐतिहासिक चीज देलियै, ताहि लऽ कऽ बहुत बहुत अभिनंदन। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।